हमहूँ एतऽ एलहुँ हँ तऽ आध्यात्मिकके हिसाबसँ ही एलहुँ हँ, लेकिन एतऽ जे हम एलहुँ हँ ने तऽ अलग अलग लोक सबके देखलियनि हँ जे अयलथि हँ तऽ धर्म करै लए, लेकिन ओकर अर्थ नहि छै। ओहिसँ किछु केनाइ, किछु केनाइ। एतऽ देख रहल छियै जे व्यवस्था सब छै। सबसँ दिक्कत अबै छै टॉयलेट, शौचालयके लऽ कऽ। तऽ एतऽ देख रहल छी हम जे हँ, खूब नीक व्यवस्था छै, लेकिन लोकसब ओकरा नीकसँ पालन हमरा अहाँके नहि करै छथिन। हम अपने जा जाके हम कहलियै तऽ एक गोटे हमरा कहैए जे आप क्यों ऐसे कर रहे हो, आप यहाँ पे कुछ हो क्या। हर हर गंगे। तीर्थराज प्रयाग में छी और आइ मौनी अमावस्या छै। लोक लाखों के संख्या में, करोड़ों के संख्या में एतऽ स्नान कऽ रहल छथि। अलग अलग राज्यसँ एतऽ लोक आयल छथि और चाहे कतबो चलऽ पड़नि, लेकिन लोक एतऽ स्नान कऽ रहल छथि और पुण्यके भागी बनि रहल छथि। किछु गोटे हमरा सब सङ्गे छथि जे मधुबनी जिलासँ आयल छथि। हिनको सबसँ बात करब और जानबाक कोशिश करब जे कतऽसँ एलथि है। मधुबनी जिला गाँव छै ने, आब एलथि कतऽसँ, कतऽसँ एलियै दीदी और नाम की? हम कानपुरसँ एलहुँ हेँ, हमर नाम मीना झा अइ। अच्छा, कते किलोमीटर चलऽ पड़लै? हम 7-8 किलोमीटर चलि कऽ एलहुँ हेँ। पैर नहि दुखा रहल? नहि दुखा रहल छै। कए दिनके प्लान छै एतऽ रहबाक? 4 दिनके प्लान छै। हँ। तऽ मने एते जे चलि कऽ एलियै तकरा बादो पैर नहि दुखा रहल छै और एखनो 4 दिन रहबै? हँ, एखन रहबै। केहन लागि रहल है एतऽ स्नान के लिए भोरसँ? केहन लागि? बहुत सुन्दर लागि रहल है, बहुत नीक लागि रहल है। वातावरणे अलग लागि? हँ, बहुत बहुत वातावरण बहुत अलग। आसपास बहुत रास लोक छथि आओर लागि नहि रहल छै जे अहाँ कतहु अनतऽ आयल छी, चाहे जाहि गाँवसँ आयल होइ, जतऽसँ आयल होइ। किछु बच्चा सब सेहो आयल अछि आओर बार बार कहि रहल छी जे एहिमे हमसब सिर्फ बूढ़ या वृद्ध लोकके नहि देख रहल छियनि, बच्चा जे युवा सब छथि ओहो सब आबि रहल छथि। की नाम अइ अहाँके? वैभवी। कतऽसँ एलहुँ हँ? अजमेर। अजमेरे रहै छी? हँ। केहन लागि रहल छै? अहूँ एतऽ स्नान केलहुँ हँ आओर एते लोक नहा रहल छै, केना केहन लागि रहल? नीक लागि रहल है। अच्छा, कोन क्लासमे पढ़ै छी? नाइन्थ। नाइन्थमे। तऽ एतऽ नीक लागि रहल छै? ई तऽ पैघ सबके काज छै, एतऽ जे एलियै पुण्य कमाइ लए, तऽ की केहन लागि रहल छै? बड नीक लागि रहल छै। नीक लागि रहल छै। स्कूल छोड़ि कऽ एलियै एतऽ? हँ। चलू, अहाँके की नाम भेलै बौआ? आयुष मिश्रा। अहाँके नीक लगलै नहा कऽ एतऽ? हँ। शाही स्नान केलियै? हँ। कए बजे भोरमे? अमृत स्नान। चाची, अहाँ कतऽसँ एलियै आओर एतऽ जे एलियै कते किलोमीटर चलऽ पड़लै? हमरा कते किलोमीटर चलऽ पड़ल ओ तऽ हम नहि कहब। स्टेशनसँ कनिके दूर हमरा गाड़ीमे अनलक, ओकर बाद पैरे चलेलक आ हम गिनती कऽ कऽ नहि एलहुँ हेँ, लेकिन हँ, बहुत नीक लागि रहल अइ। ओकर बाद एकोटा सेक्टर हम सेहो नहि छोड़लहुँ हँ, जे कि हँ, सौँसे हम घुमलहुँ हेँ। हमरा किछु नहि भेल, नहि पएर दुखाइए, नहि देह दुखाइए, नहि हाथ दुखाइए। कए दिन रहबै एतऽ? 4 दिन रहलहुँ हेँ। पाँचम दिनसँ आब धियापुता हमरा एतऽ रहऽ दिअ, चाहे लऽ कऽ चलि जाय। अच्छा, रहऽ देत तऽ रहि जेबै? हँ, हमरा बड्ड नीक लागल हए, बहुत नीक लागल हए। हम तऽ सभके कहै छी, सभ आउ। धियापुता लऽ कऽ अबैए तैयो आउ आ नहि अबैए तैयो चलू, तऽ कोनो नहि छै, एहिठाम कोनो दिक्कत नहि छै, बहुत नीक लगै छै। अच्छा, तऽ एते जो दूर जे अहाँ सेक्टर सबमे घुरल यऽ, सब कहि रहल छै जे बहुत रास सेक्टर छै, एक दिनमे पार नहि लगतै, आओर अहाँ कहि रहल छियै पूरा काल्हि रातिमे घुरिते। काल्हि खन हम 1 बजे, 12:45 बजे हम घर एतऽसँ जतऽ रुकल छी ओतऽसँ हम निकलल रही। रातिमे हम 8 बजे एलहुँ हेँ। बहुत नीक, लेकिन हँ, एकटा चीजके ध्यान राखब, अपना बाप पर आओर अपना आप पर अगर विश्वास हुए तऽ घरसँ निकलब, नहि तऽ पुलिसके ऊपरमे विश्वास कऽ कऽ नहि आयब, किएक तऽ ओ सही रास्ता नहि अहाँके बतायत। अहाँ हमरासँ बुझि लिअ, अहाँ कहबै हमरा पूब जेबाक अइ तऽ पूबके रास्ता छोड़ि कऽ अहाँके सीधा पच्छिमके भगायत जे हँ हँ, एम्हरेसँ जाउ, एम्हरेसँ एतै छै, लगेमे छै यौ। लेकिन से नहि करब। अपना बाप परमे, अपना आप परमे विश्वास राखि कऽ अहाँ घरसँ निकलू। मतलब अपना मोनमे संकल्प लऽ कऽ आउ जे चलबाक अइ, घुमबाक अइ, तऽ जिम्हर जेबाक हैत अपने खोजि कऽ। जतऽ घुमै लए जेबाक हैत अपने खोजैत चलू, रस्ता अपने आप देखेबैत जेता। कए बजे भोरमे नहेलियै? भोरमे तऽ काल्हि खन तऽ नहायल रहियै हमसभ, बुझि पड़ैए 3:45 बजेमे, आइ 4:30 बजेमे, आ फेर काल्हि खन नहेबै। फेर काल्हि भोरे नहि? हँ, 4 बजेमे। जाड़ नहि लगै छै ओहि कालमे? एहिठाम अहाँके ने जाड़ होइ छै लगै छै, ने गर्मी लगै छै, ने भूख लगै छै, ने प्यास लगै छै। मस्तसँ अहाँ रहू। अच्छा, भूखो प्यास नहि? नहि नहि, एतऽ किछु नहि लगै छै, बहुत नीक लगै छै। चलू, एक गोटा आओर छथि, युवा छथि, हुनकासँ बात करै छी। अहाँ कतऽसँ एलहुँ हँ आओर की करै छी? प्रणाम सब गोटेके। हम मधुबनी जिलाके रहैवाली छी। गाम भेल हमर कोइलख, लेकिन फिलहाल हम अजमेरमे रहै छी, राजस्थानमे। हम अपन ई पूरा लाइफमे पहिल एहन महाकुम्भ छै जाहिमे एलहुँ हेँ आओर एकटा मोनमे हमर प्रण रहै जे हमरा एहिमे जाइके रहै। जेना जेना आसपासमे लोक सबके पता चललै तऽ हमरा बहुत डराबैके कोशिश केलक जे नहि जाउ, एना छै, ओना छै, लेकिन हमरा अपन अन्दर खूब पॉजिटिविटी रहै जे जे लोकसब मतलब भगदौड़ मचबै छै या किछो, ओहिमे तऽ हमहूँ अबै छी ने, तऽ हमरा अपने स्थिर रखैके अइ। तऽ एहि दुआरे हम अहाँ सबके कहब जे एखन तऽ 26 तारीख तक चलतै कुम्भ चलतै, तऽ अगर अहाँ सब अबैके अथी कऽ रहल छी, योजना बना रहल छी, तऽ अपना ऊपर विश्वास राखब आओर अहाँके मतलब ज्यादा अथी नहि, हाइपर नहि होइके अइ। अहाँ सब ई सोचबै जे कुम्भमे जा रहल छी हम, अगर व्यवस्था बनेने रखबै तहन हमर आसपासमे किछु गलत नहि हैत। अहाँ युवा छी आओर जॉब सेहो कऽ रहल छी, तऽ केना देख रहल छियै जे मॉडर्निटी छै, आधुनिकता छै आओर अपन सबके जे ई सनातन धर्म यानि पौराणिकता जे अपन सबके धर्म छै, तकर कॉम्बिनेशन एतऽ देखऽ लए भेट रहल छै, ई केहन लागि रहल अइ? सबसँ पहिल सवाल तऽ इएह छै। एहि लए हम एही कहब जे हमहूँ एतऽ एलहुँ हेँ तऽ आध्यात्मिकके हिसाबसँ ही एलहुँ हेँ, लेकिन एतऽ जे हम एलहुँ हेँ ने तऽ अलग अलग लोक सबके देखलियनि हेँ जे अयलथि हेँ तऽ धर्म करै लए, लेकिन ओकर अर्थ नहि छै ओहिसँ किछु केनाइ किछु केनाइ। एतऽ देख रहल छियै जे व्यवस्था सब छै, सबसँ दिक्कत अबै छै टॉयलेट, शौचालयके लऽ कऽ। तऽ एतऽ देख रहल छी हम जे हँ, खूब नीक व्यवस्था छै, लेकिन लोकसब ओकरा नीकसँ पालन हमरा अहाँके नहि करै छथिन। हम अपने जा जाके हम कहलियै तऽ एक गोटे हमरा कहैए जे आप क्यों ऐसे कर रहे हो, आप यहाँ के कुछ हो क्या? तऽ हम कहलियै हमहूँ सिम्पल एतऽ एलहुँ हेँ, दर्शन करै लए एलहुँ हेँ, तऽ जे व्यवस्था कयल गेल कयल गेल गेलैए तऽ सिर्फ अहाँ ई नहि सोचियौ जे हम यूज कऽ लेलहुँ, भऽ गेल। आ बाँकी सेहो लोक छै, सभके दिक्कत होइ छै। तऽ हम आओर सभ गोटेसँ इएह एकटा रिक्वेस्ट समझि लिअ जे प्रशासनके तरफसँ या जे किछु होइ, हम युवा छी आओर हम अहाँसँ इएह विनती करब सभ गोटेसँ जे अहाँ अबै छी कुम्भमे तऽ अहाँ अपन अपनो व्यवस्था बनायल रखू आओर जे एतऽ ओकर जे फिलहाल तऽ हम टॉयलेटके बात करब, कियाकि टॉयलेटके लऽ कऽ बहुत ज्यादा होइ छै। ठीक छै, आसपास सेहो अहाँ राखू साफ सफाइ साफ। एहि लए एहि दुआरे कहब जे हम हमसब एक दिन एतऽ रुकल रहियै, ओकर बाद घाटपर एलहुँ तऽ लोक सबके देखलियै जतऽ अपनेसँ बैसल छै ने खा पी कऽ आओर पड़ोसीके ओतऽ फेक रहल छै। तऽ अहाँ धर्म करै लए एलहुँ हेँ, धर्म करै लए एलहुँ हेँ, तऽ ई सबके अहाँके खास ध्यान देबाक चाही। बहुत नीक बात कहलथि हेँ जे प्रशासन या एतुका सरकार द्वारा जे चीज कयल गेलैए लोक लए, बहुत रास बाथरूम बनायल गेल छै, लेकिन ओकरा स्वच्छ रखबै से हमरा अहाँके हाथमे। आओर अगर अपने कऽ लेलहुँ, कहै छै अपने पेट भरल तऽ सबके पेट भरि गेलै, से सोचनाइसँ काज नहि चलै छै। ई हमरो अहाँके जिम्मेदारी अइ जे जे सरकार व्यवस्था केलकै तकरा अगर साफ सुथरा रखबाक छै तऽ ओहिके जिम्मेदारी हमरो अहाँके बनैत अछि। बहुत नीक बात कहलथि हेँ जे हमसब एतऽ आबि रहल छी तऽ पुण्य कमाइ लए आबि रहल छी, ई नहि कि अपन घर साफ राखू आओर अनकर गन्दा कऽ दियौ। तऽ ध्यान राखब, जतेक गोटा आबि रहल छी सबके ई जिम्मेदारी छै आओर बहुत गोटे आओर आउ। ई नहि सोचियौ कि एतऽ भीड़ छै या भगदड़ छै, ओ कंट्रोल भऽ चुकल छै। ओ कनी कालके छलैए जे प्रशासन द्वारा कंट्रोल कऽ लेल गेलै आओर बहुत नीकसँ एतऽ सब आबि रहल छथि, स्नान कऽ रहल छथि। आइ मौनी अमावस्या छै, एकरा बाद फेर 3 तारीखके बसन्त पञ्चमी, फेर 12 तारीख आओर तकरा बाद 26 तारीख अन्तिम एतऽ शाही स्नान या अमृत स्नान कहि सकै छियै हेतै। सब गोटे आउ आओर अनदिनो आबि कऽ एतऽ स्नान कऽ कऽ 26 तारीख तक जा सकै छी आओर अपना परिवारके सङ्ग आउ आओर नीकसँ एतऽ वापस जाउ आओर धर्म कमाउ। सब गोटे मोक्षके प्राप्तिके लेल प्रयाग आउ आ एतुका जे अनुपम दृश्य सब छै तकर दर्शन करू आओर बनल रहू मिथिला मिररके सङ्ग। एहने सन वीडियो लऽ कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। प्रयागराजके जे नीक चीज सब छै, अनुपम चीज सब छै, तकरा निकालि कऽ अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।